करै छी जे अहाँ 13 मई के और 20 मई के होअवला मतदान में भाग ली, अपन मताधिकार के प्रयोग करी और अपन जे बहुमूल्य मत ताहिसँ लोकतंत्र के मजबूत करी। यह उद्देश्य, यह आशा के संग आइ के ई कार्यक्रम है और अहाँके सोझा से गुजरि रहली है बिहार राज्य के स्टेट स्वीप आइकन जे भारत निर्वाचन आयोग के छथि सुश्री मैथिली ठाकुर, जे प्रख्यात गायिका छथि, जिनकर गायन सुनबा के लेल लोक लालायित रहैया, ओ अहाँके बीच से गुजरि रहली है और अहाँ से आग्रह कर रहली है, अहाँ से निवेदन कर रहली है जे 13 मई के और 20 मई के अपन मताधिकार के प्रयोग अवश्य करी। मतदान करू, मतदान करू, अपना हक के पहचान करू। पहिले मत मताधिकार के प्रयोग करी और अपन जे बहुमूल्य मत ताहिसँ लोकतंत्र के मजबूत करी। यह उद्देश्य, यह आशा के संग आइ के ई कार्यक्रम है और अहाँके सोझा से गुजरि रहली है बिहार राज्य के स्टेट स्वीप आइकन जे भारत निर्वाचन आयोग के छथि सुश्री मैथिली ठाकुर, जे प्रख्यात गायिका छथि, जिनकर गायन सुनबा के लेल लोक लालायित रहैया, ओ अहाँके बीच से गुजरि रहली है और अहाँ से आग्रह कर रहली है 13 मई के मतदान में भाग ली, अपन मताधिकार के प्रयोग करी और अपन जे बहुमूल्य मत ताहिसँ लोकतंत्र के मजबूत करी। यह उद्देश्य, यह आशा के संग आइ के ई कार्यक्रम है और अहाँके सोझा से गुजरि रहली है बिहार राज्य के स्टेट आइकन जे भारत निर्वाचन आयोग के छथि सुश्री मैथिली ठाकुर, जे प्रख्यात गायिका छथि, जिनकर गायन सुनबा के लेल लोक लालायित रहैया, ओ अहाँके बीच से गुजरि रहली है और अहाँ से आग्रह कर रहली है, अहाँ से निवेदन कर रहली है जे 13 मई के और 20 मई के अपन मताधिकार के प्रयोग जे पसंद के उम्मीदवार छथि हुनका वोट करल हमसब आइ निकलल छी। करी जे अहाँ 13 मई के और 20 मई के होअवला मतदान में भाग ली, अपन मताधिकार के प्रयोग करी और अपन जे बहुमूल्य मत ताहिसँ लोकतंत्र के मजबूत करी। यह उद्देश्य, यह आशा के संग आइ के ई कार्यक्रम है और अहाँके सोझा से गुजरि रहली है बिहार राज्य के स्टेट स्वीप आइकन जे भारत निर्वाचन आयोग के छथि सुश्री मैथिली ठाकुर, जे प्रख्यात गायिका छथि, जिनकर गायन सुनबा के लेल लोक लालायित रहैया, ओ अहाँके बीच से गुजरि रहली है और अहाँ से आग्रह कर रहली है, अहाँ से निवेदन कर रहली है जे 13 मई के और 20 मई के अपन मताधिकार के प्रयोग अवश्य करी। मतदान करू, मतदान करू, अपना हक के पहचान करू। पहिले